मिथिलावासी छी। ओ नहि लऽ रहल। तकरा हम अखन तक एकरा माने की कहै छै महत्व नहि देलियै जे हमर ई मातृभाषा छी आ ई मातृभाषा बाजब आओर एहिसँ हमरा लाभ भेटत, हमरा धियापुताके काल्हि आबयवला समयमे नौकरीमे सेहो की कहै छै माने संरक्षण भेटत, नीक अङ्कसँ हम पास करब। चूँकि एहि भारत प्रदेशमे 36टा भाषामे सबसँ नीक भाषा मैथिली छै, लेकिन तथापिओ मैथिली छै नीक भाषा, गूढ़ छै। एकर एक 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 शब्द जे छै से बहुत गूढ़ छै। एहिमे हमरा सबके आब जागक चाही आओर नौजवान, खास कऽ नौजवानके एहि माने 50क जे बादवला पीढ़ी छै, 60के अन्दर आओर 21के बाद जे प्रौढ़ भेलैए, ओ अखन तक अपन भाषाके नहि बुझि रहल छै जे हमर मातृभाषा की छी। एहि वास्ते हम धरना हुए, प्रदर्शन हुए, सरकारके अपन अथीसँ जागरण करबियै जे हमरा एकरा पूर्ण रूपसँ मातृभाषाके मने अथी दिअ, दर्जा दिअ आओर एकरा प्रारंभिक शिक्षासँ लऽ कऽ आ अन्त तक एकरा की कहै छै माने स्नातक से लऽ कऽ अथी तकमे जोड़ी जे लोक स्नातकोमे मैथिली भाषासँ उत्तीर्ण हेतै। मैथिली भाषामे जतऽ धरि रिकग्निशनके सवाल छै, यू पी एस सी ओकरा रिकग्नाइज केलकै जी। लड़का ओकरा ऑप्ट करै तखन ने मैथिलीमे ओ रिकग्नाइज केलकै। तऽ लड़काके बीचमे जे आदमी यू पी एस सी दिअ चाहै छै, ओहि लड़काके एनकरेज करबाक चाही जे अहाँ एना किया करै छी, जखन कि मैथिलीमे अगर एलाउड छै, यू पी एस सी मे अलाउड छै, बहुत ठाम अलाउड छै। नहि तऽ लोक सुतल छै, लोक अखन तक ई नहि बुझलकै जे हमरा लाभ भेटत, सरकार मान्यता दऽ देलक, हमरा एकर लाभ हमरा कोना लेबाक चाही। आ सरकार जहन कुंभकर्णके नींदमे सुतल छै तऽ हमरा जगबैके काज अइ, हम संगठित भऽ कऽ सरकारके जगबियै आओर काल्हि नहि परसू सरकार हमर मांगके मानत आओर प्रारंभिक शिक्षासँ माने प्रारंभिक विद्यालयसँ एकरा मान्यता देतै जे अनिवार्य रूपसँ एकरा मानि लेतै। ई बड़ा इम्पोर्टेंट चीज छै जे मैथिली जेके हम बुझै छियै, तऽ जँ ओ प्राइमरी सेक्शनसँ जे लड़का आगू पढ़ैत जेतै तखन भाषामे कनिए दम सेहो औतै, बढ़िआँ लगतै। होइ छै कि किछु किछु थोड़े गोटे जे मैथिली जनै छै ओ मैथिलीके सब्जेक्ट राखि लै छै यू पी एस सी मे, एहिमे बढ़िआँ मार्क्स अबै छै, एहिमे बढ़िआँ मार्क्स अबै छै। तेँ ई आदमीके बच्चाके लेवलपर एजुकेट करैके काज छै जे बच्चाके टेंडेंसी हो जे हम मैथिली लिखब, मैथिली बाजब आ मैथिलीमे जते उत्तर देबै। एहिमे कनिए नेतो सबके काज छै। अब ई आयल छथि कि कोनो खास कऽ हमरा मिथिलाके नौजवान जहिया जागि जेतै ने, एहि मैथिली भाषाके अपने दर्जा विद्यालयमे भेट जेतै अनिवार्य रूप, अनिवार्य रूपसँ जी। बच्चा से करो तऽ भऽ जेतै। हमरा सबक टाइममे तऽ नहि रहै। हम धन्यवाद दै छियनि। हँ, नहि नहि, बड़ा भारी काज करै छी अध्यक्ष महोदय के, पत्रकार पत्रकार ग्रुप के अध्यक्ष छथि झंझारपुर अंधरा अथी के तऽ फुलपरास के, एकरा पूरा और एहिजा पहुँचला, हम एतबे मे बहुत कोटि कोटि धन्यवाद दै छियनि। टीचर जे लोएस्ट लेवल मे छै ओहि टीचर्स के रिस्पॉन्सिबिलिटी छियै कि लड़का के मैथिली मे बुझो, चाहे वो हिसाब हो, फिजिक्स हो, केमिस्ट्री हो, चाहे ओहूसँ बच्चावला किताब हो, जे ओ ग्रास्प करतै। किएक तऽ जखन मातृभाषा जे छियै ओ मातृभाषा बुझतै तऽ लिखबो करतै। आ लिखैके प्रैक्टिस करू आ बजै तऽ छै, लेकिन एकटा आर छै जे एकरा एकरा पुश कयल जाय यू पी एस सी सबमे, किएक तऽ एहिठामक लड़का, मिथिलाञ्चलके लड़का एहि सबमे बढ़िआँ करतै तऽ आई ए एस हेतै, आई ए एस के लायक हेतै, जतेक क्लास वन ऑफिसर छै ओहिमे जेतै। तऽ एहिमे जे हमरा हिसाबे पत्रकार साहेबके बड़ा भारी रोल छनि जे एकरा काल्हि अहाँके भाग्यशाली छी अहाँ जे एकटा मिथिलाक सपूत मझौराके जे अखन अयोध्यामे अवध जिलाके अयोध्या अनुज कुमार झा, अनुज कुमार झा, धन्यवाद हुनका माय बाप के सेहो दै ओ मैथिलीए से, मैथिलीए से वएह कहऽ चाहै छलहुँ हम जे ओ मैथिलीए से बढ़िया नंबर ले यूपीएससी केलथि हँ जी, एकटा बेनीपट्टीके सेहो केलथि हँ। तऽ ओकरा हम अहाँ बुझबै तत्परतासँ लेबै तबे तऽ हमरा अहाँके धियापुता एक दिन एहिसँ लाभ लेतै। बहुत बहुत धन्यवाद है सर अहाँके जे एहि पर कुल पकड़लियै यऽ आ हमरा सबके जहाँ तक हैत से अपनेके की कहै छै एहि विषय पर जे छै से सतत मदद करब आ संग रहब। ठीक छै। एखन हम बैसल छी, एखन हम बैसल छी आ अंधरा ठाढ़ीके भदुआर गाममे। एखन हम अंधरा ठाढ़ीके भदुआर गाममे छी, जतऽ हमरा सबके अंधरा ठाढ़ीके प्रमुख महोदय शुभेश्वर यादव जी छथि आओर एकटा वृद्ध संवेदनशील व्यक्तित्व इंजीनियर साहेब एतुका छथि आओर राँचीमे छलाह है। बड़ा प्रबुद्ध लोक छथि आओर हिनकर से विमर्श केलाके बाद ई समाज आगू बढ़ल है, आगुओ बढ़त। हमहूँ सब हिनका सबसँ विमर्श करै लए बैसल छी जे आखिर मैथिलीके प्रसङ्गमे हमरा सब चिन्तन नहि करै छी। मैथिली तऽ बजै छी, लेकिन मैथिली सोचि नहि रहल छी। मैथिलीके से केना हम लाभ ली या फिर मैथिलीसँ ई समाज केना लाभ लेतै, मिथिला केना लाभ लेतै, एहि प्रसङ्गमे हमसब चिन्तन नहि करै छी। तेँ हमसब महाधरनाके बहाने अन्धरा ठाढ़ीमे 5 तारीखके हमरा सबके महाधरना अइ। मैथिलीके प्राथमिक शिक्षासँ पढ़ाओल जाय। द्वितीय राजभाषा एखन तक नहि भेल। मिथिला, मिथिला जतऽ अइ ततऽ मैथिली द्वितीय राजभाषा नहि भेल ओहि स्टेटमे, लेकिन झारखण्डमे द्वितीय राजभाषा भऽ चुकल अइ। ते ई एकटा दुखद स्थिति छै। ई असंवेदनशीलता जे सरकारके छै, मिथिलाके सङ्गे जे उपेक्षाके भावना छै, मिथिलाके के शोषण, मिथिलासँ जे शोषित, मिथिलाके जे शोषण कऽ रहल अइ सरकार, मूल चीजसँ नजरि हटाके आन आन चीज पर नजरि केन्द्रित करबैए। तेँ हमसब ओकर ओहि समस्याके समाधान वास्ते बैसल छी। आओर अन्हराठाढ़ी लगैए जे एकटा एहन सन्देश देतै जाहिसँ सम्पूर्ण मिथिला जागत। अन्हराठाढ़ीके जे ई महाधरना अइ, ताहि महाधरनाके माध्यमसँ हमसब मिथिलामे जागरण करब। आओर ई बीड़ा हमर सभक प्रमुख जी शुभेश्वर बाबू कहलनि हँ जे हम एकर नेतृत्व करब, तऽ बड़ा सुखद स्थिति हमरा सबके लगैए। यदि मिथिलासँ आम आदमी अगर जागि जाइ छै तऽ कोनो समस्याके समाधान आसान भऽ जाइ छै। एखन तक आम आदमी नहि जगलैए। आम आदमी एहिसँ लाभ नहि बुझलकैए, तऽ ओ नहि जगलैए। आओर जखने सब एकर लाभ बुझऽ लगतै तऽ जेना सड़क लए, बिजली लए, दायाँ बायाँ लए लोक हल्ला करैए, तहिना मैथिलियो लए हल्ला भेनाइ शुरू हेतै आओर एकर जन्मदाता अन्हरा ठाढ़ी हेतै। हमसब झंझारपुरोमे 23 दिसम्बरके महाधरना केने रही। 200 गोटा आम आदमी जुटल रही, जिनका मिथिला मैथिलीसँ कोनो मतलब नहि रहलनि एहिसँ पहिने। तऽ एहने आदमी सभक जागरण जरूरी छै, तऽ मिथिलाके सदाके लेल विकास हेतै, स्थायी विकास हेतै आओर वास्तवमे विकास हेतै। देखियौ सर, हम एहिमे नहि बाजऽ चाहै छी। एक एक सपूत मिथिलामे जन्म